केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। आइ बात करै लए जा रहल छी, पूर्णिमा से ही सोनपुर मेला स्टार्ट भऽ जाइ छै आ सोनपुर मेला के बड खासियत छै जे जानवर के बारे में जानै छियै, पशु, बड़का बड़का हाथी, बड़का बड़का ऊँट, कुत्ता सेहो भेटै छै। जेहन जानवर खोजबै ओहन जानवर मिलत आ घोड़ा सब 100 के स्पीड में भगे वाला घोड़ा सब सेहो भेटै छै। अहाँ सब जेबै सोनपुर मेला तऽ जे सब जेबै सोनपुर मेला ओ सब कमेंट में जरूर लिखब कि हमहूँ चलब आ मेला के बखान खूब मन से करब, करबै ने? तऽ चलू सोनपुर मेला देखे लए चलै छी। आ सोनपुर मेला बहुत भारी मेला लागै छै, बहुत भारी मेला लागै छै। जब अहाँ जेबै ने ओतऽ सब किछु पता चलत। एकटा बात और बता दै छी, मनोरंजन के भी बहुत सुविधा छै। ओतऽ जेबै तऽ केना राति गुजरि जायत, केना दिन गुजरि जायत, पते नहि चलत। ताहि दुआरे सोनपुर मेला जे सब नहि गेल छियै एक बार जरूर चलू। बड नीक मेला लागै छै, एते खूबसूरत मेला छै। बिहार में एतेटा बड़का मेला कतौ नहि लागै छै सोनपुर छोड़ि कऽ। बहुते गोटे सोचिते रहि जाइ छथिन कि चले के छै, चले के छै, जाय नहि पबै छथिन। किया तऽ सोचै छै बड़ दूर छै, लेकिन दूरे ने बढ़िया बढ़िया चीज भेटै छै। एहि बाजी हमसब पूरा प्लानिंग के साथ छियै कि सोनपुर मेला जाय के छै। बिहार के बड़का बड़का मेला छै आ बिहार में बहुत कुछ छै जेकि लोक से परे छै। यदि घूमऽ चाहबै पूरा बिहार तऽ जीवन खत्म भऽ जायत, घुमि नहि पेबै। ओ ट्रेन आ बस से गेला से नहि बुझबै। घूमे के मतलब भेलै कोई भी चीज जगह पर जाकर ओहि जगह के जानकारी इकट्ठा केनाइ, तब भेलै घूमनाइ। तऽ चलू ने बाजी सोनपुर। आ सोनपुर मेला के खासियत बेसी डिटेल में चाहबै, मतलब बेस रस अहाँके कोई समझाबै तऽ गूगल बाबा छथिन ने, गूगल पर सर्च करबै कि सोनपुर मेला केहन लागै छै, सब कुछ वएह में भेट जायत। आ यदि जाइके हैत तऽ एक बार मैसेज जरूर करबै, टिपबे ना ना, बस हमरा तक मैसेज चलि औतै। जब हमरा तक मैसेज चलि औतै हम अहाँ सबके जरूर खोजब, किया तऽ हम सोनपुर मेला जा रहल छी, अहाँ सबके कहि रहल छी चलै लए। तऽ सोनपुर मेला में एक से एक जानवर रहै छै, बहुत भव्य मेला लागै छै। अहाँ सब एक बार अपन बिहारक, अपन देशक सबसे बड़का मेला एहि बाजी चलबे टा करब। हम अहाँके फेर एक बार रिमाइंड करायब, जब हम जाय लए तैयार हेबै सोनपुर तऽ एक बार फेर वीडियो डालब। आ यदि वीडियो पसंद आयत तऽ फॉलो जरूर करब, लाइक करब, शेयर भी करब। जय हिंद।